हमर तऽ परिवार आ बेनीपट्टी हजारो नौजवान छै, पचासो नौजवान जे बहुत नया पीढ़ी के छै, ओ नहि देखलकै, ओ नहि देखलकै ओ जंगल राज। ओकर जन्म एहि बीच में भेलैए, एकर बावजूद हमरा साथ खड़ा रहैए। हमरा साथ हम अबै छियै तऽ जाहि इलाका जाइ छियै, ओ नौजवान खड़ा रहैए। ओकरा हमरा पर विश्वास छै। सबके हम समझा के जाइ छियै जे बेनीपट्टी हमरा लेल सिर्फ क्षेत्र नहि, ई ई हमरा लेल मंदिर छी आ एहि धरतीसँ हमरा बड आदर देलक है, जे दुनिया में ककरो नहि देने हेतै से हमरा देलक। लगातार हमरा भोट पर बढ़ोतरी हेतै। सबके निधन होइ छै, सब मरै छै, केओ परमानेंट नहि छै। हम हरदम सबके कहै छियै जे हमरा यदि जहिया हमर देहांत हुए, हम एहिठाम जिंदा नहि रही धरती पर, तहन अहाँ सब हमरा बेनीपट्टी में सँ हमर अर्थी उठायब, से हम अहाँके निवेदन करै छी। कियाकि बेनीपट्टी के हम ऋणी छी। बेनीपट्टी हमरा तते मानलक है, एकरा हम नहि बिसरि सकै छियै। तें हमर अंतिम अंतिम यात्रा, अंतिम यात्रा यदि हमर निकले तो ओ बेनीपट्टी से होय। तें